समस्त मिथिलावासी के गोर लागै छी। आइ हम अहाँ सब संगे शेयर करै लए अयलहुँ हेँ प्योर भेज रेसिपी अंडा करी। ई अंडा करी नहि छै, भेज अंडा करी छै। एकरा अहाँ एक बेर बनबियौ, हाई प्रोटीनसँ भरल ई सब्जी बहुत स्वदगर और टेस्टी बनत आ बनाबहोमे ओतबे आसान तरीका। तऽ चलू देर नहि करैत एकर रेसिपी शेयर करै छी अहाँ सब संगे। तऽ सबसँ पहिले हम 1 केजी दूधके फाड़ि कऽ एहिठमा पनीर बना लेलियै यऽ, घरेमे बना लेलियै यऽ। ओकर बाद एकरा पहिले हम क्रश कऽ लेबै, पूरा जते पनीर छै सबके क्रश कऽ लेबै कद्दूकस पर। तऽ देखियौ एहि तरहसँ हम एकरा क्रश कऽ लेलियै यऽ। एहिमेसँ कनि आधा पार्ट जे छै 2 पार्टमे कऽ लेबै, तऽ आधा पार्ट अलग प्लेटमे अहाँ निकालि लिअ। आब एहिमे कनि हरदि दऽ दियौ आ कनि नून दऽ दियौ, नून स्वादानुसार दऽ दियौ। हम 1/2 छोट चम्मच देलियै यऽ। आब एकरा बढ़िआँसँ मसलि मसलि कऽ डो जकाँ बना लिअ, जेना आटा सानै छी ताहि तरहसँ बना लिअ। तऽ देखियौ एहिठमा डो बनि गेलै। आब एकरा जे छै से रोल करैत एकर छोट छोट बॉल्स बना लिअ, जे अहाँके एक के पियर पार्ट बनि जायत, जे अंडाके बीचमे पियर पार्ट होइ छै ने से बनि जायत। एकरा गोल गोल कऽ कऽ एना एना बॉल्स बना लिअ। तऽ देखियौ एहि तरहसँ जे छै से बॉल्स बनि गेल छै एकर। आब एकरा हम साइड रखबै आ ई जे आधा बचल छै क्रश कयल पनीर, एहिमे 2टा उबलल आलू हम क्रश कऽ देबै। आलू गरम नहि रहबाक चाही, नॉर्मल रूम टेम्परेचर पर रहबाक चाही। तऽ दुनू आलूके एहि तरहसँ कद्दूकस पर अहाँ क्रश कऽ लिअ। तऽ देखियौ एहिठमा हम दुनू आलूके क्रश कऽ लेलियै यऽ। आब एहिमे नून देबै कनि स्वादके लेल, आओर सङ्गमे जे छै से बाइंडिंगके लेल हम एहिठमा कॉर्न फ्लावर यूज कऽ रहल छी। अहाँ कॉर्न स्टार्च, अरारोट या मैदा यूज कऽ सकै छी। तऽ 3 चम्मच हम डाललियै यऽ। आब एकरा बढ़िआँसँ मिक्स कऽ कऽ डो जकाँ बना लेबै, एकरो हम आटा जकाँ सानि लेबै। तऽ देखियौ आब इहो जे छै से बढ़िआँसँ कनि मसलि मसलि कऽ एकरा डो बना लिअ। तऽ देखियौ एहिठमा डो तैयार भऽ चुकल छै। बहुत स्वदगर सब्जी बनै छै, चूँकि पनीरसँ बनै छै तऽ प्रोटीन तऽ भरि भरि कऽ छैहे एहिमे। आब देखियौ आब एकरा हम 6 पार्टमे एकरो कऽ लेबै, चूँकि 6टा हम येलो पार्ट जे छै से 6टा बॉल्स बनेलियै यऽ। तऽ एकरो 6टा बना कऽ आ एना गोली कऽ कऽ गोली कऽ कऽ एकरा बीचमे होल कऽ कऽ जेना परोठा बनबै छी, स्टफ्ड पराठा बनबै छी, तहिना होल कऽ कऽ बीचमे हम एकरा एकटा गोली भरि देबै आ चारू तरफसँ बढ़िआँसँ कवर कऽ देबै। कवर केलाके बाद एकरा बिल्कुल एग के आकारके, अंडाके आकारके ओवल बना लेबै। एहि तरहसँ हाथसँ सेट करैत एकरा एग जकाँ बना लिअ, अंडा जकाँ। तऽ ये देखियौ देखैमे लगैए बिल्कुल अंडा, लेकिन ये प्योर भेज छै। अहाँ सब जरूर ट्राई करब। आब एकरा जे छै से फेरसँ कॉर्नफ्लावरमे लपेट कऽ हाथसँ सेट कऽ कऽ आर 5 से 10 मिनटके लेल हम एकरा सेट होबैके लेल छोड़ि देबै। तऽ एकरा हम एकटा प्लेटमे राखि लै छियै। आब दोसरोके हम ओहिना बना लेबै। अहाँ सबके यदि हमर वीडियो कनियो पसन्द आबैत हुए तऽ हमर पेजके फॉलो केनाइ बिल्कुल नहि बिसरू, आओर सङ्गमे जे छै से लाइक करू, कमेंट करू, एहिसँ हमर हौसला बढ़ैए। आओर कथी, ताहि दुआरे कनि अहाँ सबके सपोर्ट जरूरी होइ छै, तऽ कनि लाइक कमेंट जरूर करियौ आओर शेयर जरूर करियौ, ताकि अधिकसँ अधिक लोक वीडियो देख सकी। देखियौ एहि तरहसँ जे छै से सभटा हम के फिल कऽ कऽ एक तैयार कऽ लेलियै, भेज एक तैयार कऽ लेलियै। आब एकरा 5 मिनटके लेल, 5 से 7 मिनटके लेल छोड़ि देबै रेस्ट होबै लए। ओहिसँ पहिले एकटा मसाला तैयार कऽ लै छी। जब तक ओ रेस्ट करै छै तब तक हम मसाला तैयार करै छियै। तऽ एहिठाम प्याज, लहसुन, अदरक, टमाटर आओर हरियर मिर्च लेलियै यऽ। तऽ सबसँ पहिले एकटा मिक्सी जारमे प्याजके पेस्ट बना लेबै। तऽ एहिमे प्याज लऽ कऽ आ सबसँ पहिले प्याजके पेस्ट बना लेबै। तऽ देखियौ एहिठमा प्याजके पेस्ट हम बना लेलियै। आब लहसुन और अदरक डालबै। तऽ अदरकके कनि पतला पतला छोट छोट काटि लिअ, मिक्सीमे चलाबैमे सुविधा हैत। तऽ देखियौ अदरक लहसुन सेहो पीस लेलियै, एहिमे कनि गोल मिर्च डालि देने छलियै यऽ। आ टमाटरके काटि लेलियै आ हरा मिरचाइके बीचसँ फाड़ बीचसँ चीर देलियै यऽ। आब देखियौ एकरो 5 मिनटसँ 7 मिनट करीब भऽ गेलै रेस्ट केला। आब सब फोकके सहायतासँ एहिमे जे छै से प्रिक कऽ लिअ, जाहिसँ कि तरै कालमे, फ्राइ करै कालमे ई फाटए नहि। तऽ सबके अहिना प्रिक कऽ लिअ। अंडोमे अहिना करऽ पड़ै छै, खट लगा सकै छी या प्रिक कऽ सकै छी। आब मीडियम हॉट गरम तेल पर एकरा फ्राइ कऽ लिअ। तऽ सबके एक बेर हाथसँ अहिना सेट करैत आ सबके फ्राइ कऽ लियौ। 2 बैचमे कऽ लियौ, चूँकि 6टा छै तऽ एक 3-3 टा कऽ 2 बैचमे एकरा फ्राइ कऽ लिअ। गोल्डन ब्राउन होबै तक, मतलब ललोन जहिना भऽ जाय, चारू तरफसँ ललोन भऽ जाय तऽ एकरा निकालि लियौ। तऽ देखियौ ई फ्राइ भऽ गेल छै, तऽ एकरा हम प्लेटमे निकालि लेबै। सबटा फ्राइ भऽ गेलै। आब जे दोसर बैचके छै ओकरो हम अहिना फ्राइ कऽ लेबै। देखियौ तीनू डालि देलियै यऽ हम। आब तीनू फ्राइ कऽ लेबै बढ़िआँसँ, मतलब 6 जे छै से फ्राइ भऽ गेलै एक तरहसँ। तऽ देखियौ एहिठमा 6 फ्राइ कऽ लेलियै यऽ हम, देख सकै छी अहाँ। आब एहिमे तेल बेसी छै तऽ तेलके कनि हम निकालि लेबै। 4 पैघ चम्मच तेल रहऽ देबै, बाँकी तेलके हम निकालि लेबै। आब एहिमे आधा चम्मच जीर देबै, 1टा तेजपात देबै, 2टा दालचीनीके टुकड़ा, 4टा लौंग आ 2टा छोटी इलायची। तऽ छोटी इलायची कनि मुँह खोलि कऽ देबै, एहिठमा नहि मुँह खुलल छै तऽ एकरा कनि हम मुँह खोलि दै छियै एना कऽ कऽ, तऽ बढ़िआँसँ टेस्ट आबै छै। तऽ दुनू इलायचीके मुँह खोलि कऽ हम डालि देलियै यऽ। 30 सेकेंड इहो भऽ गेलै, पाकि गेलै ई। तऽ आब एहिमे प्याजके जे पेस्ट बनेने छलियै से दऽ देबै। आ प्याजके बढ़िआँसँ भुजबै जब तक कि एकर कलर चेंज नहि भऽ जाय। जतेक बढ़िआँसँ अहाँ प्याज भुजबै तत ओतेक नीक ग्रेवीके टेस्ट आयत। तऽ एहिठमा देखियौ प्याजके कलर चेंज भऽ चुकल छै, तऽ एकर मतलब प्याज भुजा गेलै। तऽ आब एहिमे लहसुन, अदरक आ गोलमिर्च जे रहै, मरीच, ओकरो हम एहिमे दऽ देलियै यऽ पीसल। आब एकरो 30 से 35 सेकेंडके लेल भूजि लेबै, बेसी देर एकरा नहि भुजबै। 30 से 35 सेकेंडके लेल भुजलाके बाद एहिमे आब 2टा हरियर मिर्च दऽ देबै। आ संगमे सूखल मसालामे आधा चम्मच हरदि पाउडर, आधा चम्मच धनिया पाउडर, आधे चम्मच मिरचाइ पाउडर और आधे चम्मच कश्मीरी लाल मिर्च पाउडर डालबै। एहिसँ करू नहि हैत, कलर बढ़िआँ आयत सब्जीके। तऽ आब एकरा कनि फेर 30 सेकेंडके लिए हम पका लेबै ताकि एकर कच्चापन खत्म भऽ जाय। गैसके फ्लेम लो मीडियम रखबै। आब एहिठमा 30 सेकेंडके लेल पकलाके बाद एहिठमा हम जे टमाटर लेने छलियै ओकरा छोट छोट टुकड़ामे काटि लेने छलियै तऽ ओकरा दऽ देबै। आ 1.5 छोट चम्मचसँ हम एहिठमा नून डालबै। अहाँ अपन स्वादानुसार कनि बेसी या कनि कम कऽ सकै छी। आब एकरा कनि देर पहिले भूजि लेबै एहिना 30 से 35 सेकेंडके लेल। आ भुजलाके बाद गैसके फ्लेम तऽ लोए रखबै। आब एहिठमा 2 चम्मच हम पानि डालबै ताकि मसाला बढ़िआँसँ भुजा सकै। एकरा मिक्स कऽ देबै आ गैसके फ्लेम लो राखैत हम एहिठमा झाँपि देबै एकरा 2 मिनटके लेल। तऽ एकरा झाँपि दियौ। अब 2 मिनटके बाद एकरा फेरसँ एक बेर चला लेबै। तऽ देखियौ 2 मिनट भऽ चुकलै, तऽ एक बेर फेर हम एकरा चला लेबै। मसाला और टमाटर बढ़िआँसँ पाकि सकै। फेर 2 मिनटके लेल हम एकरा झाँपि देबै। टोटल 4 मिनट हम एकरा झाँपि कऽ पकेबै। तऽ देखियौ आब जे छै से 4 मिनट भऽ चुकलै, मसाला बढ़िआँसँ भुजा चुकल छै, टमाटरो गलि गेल छै। तऽ आब एहिठमा हम ग्रेवीके लेल पानि यूज करबै। तऽ ग्रेवी अहाँ कतेक देबै ओहिपर निर्भर करै छै। तऽ हम एहिठमा 1.5 कप पानि डालि रहल छियै। कनि गढ़गर रहै छै तऽ वएह नीक लगै छै। तऽ एहिठमा 1.5 कप हम पानि देबै। आब एकरा बढ़िआँसँ चला लेबै आ गैसके फ्लेम हम हाई मीडियम कऽ देबै एहिठमा। आब जे ये भेज एग जे हम फ्राइ कऽ के रखने छी ओकरा हम एहिमे डालि देबै। बहुत ही स्वादगर लगै छै बनाला। एक बेर अहाँ जरूर ट्राइ करियौ और हमरा कमेंट सेक्शनमे लिख कऽ बताउ कि अहाँके केहन लागल। आब एकरा झाँपि दियौ। आग जहिना उबाल आबि जेतै तऽ गैसके फ्लेम लो कऽ देबै और ओकरा हम 5 से 7 मिनटके लेल पाकऽ देबै। तऽ देखियौ बीचमे हम गैसके फ्लेम लो कऽ देने रहियै, 5 से 7 मिनट हम एकरा पका लेलियै। तेजपत्ताके कोनो यूज नहि छै, एकरा हटा दियौ। आब ई फ्लेवर लऽ लेलकै अपन ग्रेवी। कनि कसूरी मेथीके हम सुखले भूजि लेने रहियै तऽ ओकरा हाथ पर एना कऽ मसैल कऽ डालि देबै। आब देखियौ ई बिल्कुल तैयार छै भेज अंडा करी। आब एकरा गैसके ऑफ कऽ दियौ और एकटा बर्तनमे अहाँ सर्व कऽ लिअ। एहि तरहसँ अगर कनियो पसन्द आबैत हुए तऽ लाइक जरूर कऽ लियौ, हमर पेजके जरूर फॉलो करू, ई अहाँ सबसँ आग्रह अछि। तऽ देखियौ आब एहिठाम एकटा प्लेटमे सर्व कऽ लेलियै। आब हम निकालि कऽ अहाँके देखाबै छी काटि कऽ कि अन्दरसँ केहन बनल छी। तऽ एकरा देखियौ एहि बीचसँ हम एकरा कटबै तऽ अहाँ बिलीव नहि करबै कि ई अंडा नहि छी। आब देखियौ एकर टेक्सचर देखियौ। एहि तरहसँ अहाँ जरूर बनाउ। हमरा बहुत खुशी हैत जे अहाँ हमर वीडियो देख कऽ अहाँ सब बनाउ। तऽ चलू फेर मिलै छी दोसर वीडियोमे। जय मिथिला, जय।